प्रस्तुत कऽ रहल छी मैथिलीक विशिष्ट कवि महाप्रकाश जीक एकटा कविता। कविताके शीर्षक अछि बयान। हमरा लोकनि जनै छी जे मैथिली कवितामे अपन जीवनानुभवकेँ जाहि तरहेँ ओ कवितामे अनलनि अछि आ ओहिसँ कविताके विशिष्ट बनौलनि अछि से एकटा अद्भुत गुण महाप्रकाशके खास बनबै छै। जीवनानुभवक सांद्रणसँ हुनक कविता खाससँ आम धरिक यात्रा करैत अछि आ ओहिमे मैथिली कविताक मूल उत्सके अकानल जा सकैत अछि। महाप्रकाश छथि वा नहि छथि, मुदा हुनक कविता सदैव हुनक उपस्थिति दर्ज करबैत रहल अछि, करबैत रहत। आउ हमसभ महाप्रकाशके सुनी आ हुनक एहि कविता बयानमे हुनका अकानी। माननीय न्यायमूर्ति, माननीय न्यायमूर्ति, हम जे कहब सत्य कहब, सत्य छोड़ि किछु नहि। माननीय न्यायमूर्ति, हम जे कहब सत्य कहब, सत्य छोड़ि किछु नहि। मामिला अछि जे हमर नाना बवक्त इलाही फैतके हमर मायके मशहूर ओ मारूफ सोनाक चिड़ै ई जागीर अता कयने छलाह। नचैत धारक कातमे सामवेद गबैत लोकजन। क्षमा करब न्यायमूर्ति, हम कने अवान्तरमे चलि गेलहुँ। मुद्दा अछि जे हमर माय आब बूढ़, जकर कथनी आ करनीमे आब बरोमहल एकटा पैघ दरारि लज्जाहीन गरीबी जकाँ हुलकी मारैत अछि। हमरा शक अछि, हमरा शक अछि ओ हमरा एहि जागीरक वारिस नहि घोषित करत। हमर सबटा मसियौत आ पिसियौत भाय जगह जगह गोलबंद भऽ रहल अछि। वातावरणमे एकटा हौलनाक कनफुसकी पसरि रहल अछि। ई सब केओ चोर उचक्का अछि। गामसँ शहर धरि एकरा देखल जा सकैत अछि। न्यायमूर्ति, हमर पिता आ पित्ती एहि जागीरक प्रति न्याय आ प्रेम नहि बरति सकला। सिर्फ सुविधाक गाय दुहैत रहला, सिर्फ बाँसुरी पर बेसुर राग फूकैत रहला, सिर्फ। हम हम अदालतसँ दरखास्त करै छी, हम अदालतसँ दरख्वास्त करै छी, ई जागीर, ई बेजुबान गाय हमरा, सिर्फ हमरा दिया के हमर पुश्तैनी हक आ हुकूकके बहाल आ बरकरार राखल जाय, बहाल आ बरकरार राखल जाय।